गहूम लेकिन खरायल न हबै। खरायल नहीं तो कथी करिए? कथी? खरायल नहीं तो हम कथी करिए? हम ही बैठ के खरा दिए। आ दू चार दिन हमरो छोड़ दीती रौदा में तो ना होते। हाँ, दोसर काम नहीं घर में जे भर दिन आ भर रात हम ई गहूमे में लागल रहू। ऐसे बड़का काम अभी दोसर कोन है? तू ओना बजै छी। भनसा भात वही करै छी हम। बाप रे बाप, भनसे भात कर दे अहाँके भरि दिन बीत जाइए। तऽ एक दिना कऽ के केना नहि देखै छियै? केना हमरा भरोसे दूर रहै छै? ओना नहि बाजू, झगड़ा भऽ जायत। झगड़ा खेतेमे। भऽ जायत। दिमाग खराब करने रहैए, कोनो बात कहली तऽ जाइ छै पूरा हँ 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 लगे मिरचाइ जकाँ। मतारी के कहै छी भनसो भात करे लागी तऽ नहि सकै ओ हम। बूढ़ आदमी यदि काम करे तऽ हम कहाँ कहै छी खेत में आबे लागी, लेकिन बैठल बैठल भनसो नहीं कर सकी है। घर के काम बुते ओकरा होतै कर। खाली खाइल होत। खाली खाइ होत, खाइ होत, खाइए ना खाइए। उ बूढ़ आदमी के होती काम करे आगे ले बैठे। डॉक्टर कथी करे आगे ले बैठे के गाने ओकरा ऑपरेशन के देय से ना जाने छियै। हाँ की काम करे में ऑपरेशन भेल आ भर भर थरिया खाइ आ भाषण जे ठोका जाय दोसर के गांव में घर में से। जे चुप ये बुढ़िया जे सुनत होय लागी मंगनी में आके मतारी बाप के हुलियाबे लागत। तऽ हमहूँ छोड़ देबै। ये हाँ, ई छोड़ दै छी कहाँ दूनी ओकरा कुछो कहियै बुढ़िया के तोरा हम छोड़ देबौ। तऽ केला ने मतारी धोखा रहै छी? मतारी केला धोखा हमरा रहै न सटियै? हाँ, कमाइ छी जे रुपया मतारी लै छै। दुइये दिन पर जे जाइ छी लिपस्टिक से पिस्टिक लगे ब्यूटी पार्लर में देबे। कहू ना, उहो नहीं देबो, जोर चीज का हम अपने उपाय कऽ लेब। हाँ, उपाय कऽ लेब, कोन बिजनेस चलै छै तोहर? आँय, भाई भौजाई ना होबे हमरा कोनो से। भाई भौजाई के बात पर नहीं उड़, भाई भौजाई घर फोड़ देतौ। एक दिन दे दो, 13 दिन दे से लेतौ। चलू ना घरे, रौद लगिया। अरे बा, रौद लगिया, ई एहने छोड़ दिया। तो बेरिया में आबे ना। आब के ते बेरिया होती भ गेलै बेरिया, एक बेर साँझ में चलब। ए, कहि दियौ। हम जाइ छी, हमरा भूख प्यास लागल हब। तोरा बा कहि काम करे के त हम जाइ छी, हमरा भूख प्यास लागल है तो हमरो कोनो मतलब नहीं, हमरो भूख प्यास लागल छोड़ दही, खेते में रह तू सार पानी से जे है छै में तो पा जाक जा कुछो हो, हमहु न बनबू जो भाग। निकलू न जल्दी से, लेट भऽ गेलै। जाय अबै छी। जाय के नहीं है? जाबै। ई कथी है? साड़ी ले ले माइला। माय लागी? हाँ तो कथी? ए आये ए केला कहले यहाँ माई के मुंह देख जेबी त साड़ी नहीं देबी हम। आये माई के मुंह देख जेबी त अहीं देबी उल्टा साड़ी हैं कि अहाँ के माई देता साड़ी? माई के मुंह देख जेबी हम त हम देबी साड़ी नहीं, माई तो आशीर्वाद देतनी हमरा। अकेला माई नहीं दे सकिया हैं? माई लू, तो- जाओ। चलू ना आहू, एक हम रात कथी के कर तो जाओ? बात है। अरे हम चल जेबे त एक काम धंधा के करते हैं? अहाँ के कते काम है हम करे के। आ त माल झाल के के देखते हैं? एक दिन छोड़ दे त कदी भाग गेलै। हां कल छोड़ जाओ अहाँ, बेसी बजने छी। अहाँ के कैसे अहाँ जाबी नहीं? अरे प्यार है काम। हमरो कह ले बाप, हम तो जेबे करे माई के मुंह देख। जाओ ना ता बजने हो। अंगना घर जेहने छोड़ के जबै तेहने रखती पड़ल। कन्या है भुल्ली आबै छै। भुल्ली आबी त हम कथी करिए? पेट फुला के सुति रही का? देखो पेट कन्या फुलाएबा। आय कहै छौ कन के दू चार गो तरुआ तरि दह ना, चिकन से भनसा कऽ दहो ना, अति तऽ खतै नै। आइए भेल भनसा में हम जाब तरुआ बगरुआ कर आ जे बनल है से नहीं खतै। अहाँ बेटी के मुंह में कथी भऽ जेतै? भात खा लेत। आय हे आय भोना खा ले ताले तो गाड़िए दै छ। आय तोरा एते बड़के हिम्मत, कते बड़के तोर दिमाग चढ़ल रहै छौ, हर बात में खाली फूटल बोली बजैत रहै। हाँ ये हमर मुंह बार फूटल है त यही के मुसियल साल है कि ने त भऽ गेलै। बरसा खबर बेटी के तरुआ बगरुआ बना के खिया लग त जाओ करूगा खियाबेगा। हाँ त खियाबे ने त तोरे खुशामत करलियो तेल लगाइया। हाँ हमर कला तेल लगाए लगाए बेटी के तेल आ जमाई के तेल। हाँ गे हमर बेटी जमाई आबै छै त तोरा काट लेखन गड़ जाइयो, अपन बाप मतारी अबो बहिन अबो त तरुआ उल्टा उल्टा के खीबैत रहै छी, चटबैत रहै छी घरे में। त नहीं चटाबै, अहू के हाथ गोर भगवान देल हबै त जाके बना के दिगो चटबै, हमरा हबै त हम चटाबै छी। हाँ त देबै नहीं तो नहीं क के देबी त हम नहीं देबै, हम कोनो मर गेलियै या जीते छियै। त जीते छी त जाओ ना, जीते जीते बना के दियौ ना खाय लागी। हाँ त देबै देबै तोरा देखा देबौ। हाँ त जाओ। ई हमरा लई आयल चहर बहर के बाजऽ लागी, दुए दुए दिन पर भागल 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 बेटी अबैया आ एकरा दुए दुए दिन पर हम बना के दियौ पकवान खाय लागी। कहे ना है हर बाय से खर खाया बकरी खाया चा तकरे हमरा पैर करे। रे बनिया से उठा के धरना काम में देख रहा है, एको रत्ती माने ना लगी ससुराल नहीं तो खेले लागे खाली नाकर नोकर करैया सब दिन खेलने से पेट भर तू रही आ घर के काम करबे त कथी बात हो ससुरा नहीं तर हम ही कह के देबी सब दिन ई नहीं करते सीखने रहबे तब ना हमरा कुछो भऽ जेतौ तो अपन खेती पाती करबे हम नहीं करै छी हमरा पढ़ के लिख के हमरा नौकरी नहीं होतै ई पढ़ लिख के कादू नौकरी होइ छै आइ काल्हि के जमाना में कादू नौकरी होइ छै रे सपना लागि जेतौ भगवान से मिल लेबे से एक होतौ लेकिन नौकरी ना मिलतौ से बात बुझ लिए चुपचाप काम कर नौकरी का आदमी होइए ससुरा नहीं तर खेले के बहाना ढूंढित रहिए खाली कि खेलब हम ई करब उ करब। अतै छ ये बुल्ली चलि आलै लहरी पीटी छात्र आ खुश रह खुश रह बौआ खुश रह आ गोर लगी ना खुशी रह खुशी आ, चल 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 या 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 अकेले आले मेहमान कहाँ हो उ ओकरा काम छुट्टी उ केना आतो से हाँ गे बौआ मेंगपुरी के समय ही भले ना और से ठीक है कल कोई आले इतने करऽ लागी कते बात हमरा कहलक से कुछ कहू ला नहीं कह लेलियै ने बेटी के कह तऽ खिया देबै तोरा मुँह तका देब एगो के ननद अबै छै तऽ उछलैत रहै छै खुशी के मारे आ ई अबै छै तकरा नने जब पानि पड़ि जाइ छै बाप रे देखऽ नहि चाहैए हमरा बेटी के जो ना नहि देबै तऽ की भेलै ओकर मतारी जिन्दा है ई भौजी ये उठ ना देखी ना माय ला ई साड़ी ले लिअ तऽ हमरा कथी लागे लिए देखाब जाउ ने मतार के देखाबै तऽ अहाँके देखे लागल तऽ कथी भऽ गेलै कोन सा पहाड़ टूटि गेलै हमरा लागे कोनो लायल छी जे हमरा देखाय जाउ ने मतार के देखाबै मतार हब साड़ी लागे खरकटल से ए भौजी अहाँ कैला एना बजै छी कहियो अबै छी तऽ अहाँ भरि मुँह नहि बजै छी एने बजै छी अहाँ हमर बोली बड़ तीत लगे तऽ क्लब छै हमरा लग सटियाय जाउ ने मतार लग सटियाय अहाँ तऽ भीख वाला बोलिए बोलै छी हम हे ये बेसी हमरा लग भाषण नहि ठोकू तऽ जैला काम साल छी ओ काम जाउ करू गा अहाँके तऽ कनिका हम कथू नहि कहलियै कनिका खाली कहलियै एगो साड़ी देख लिअ नहि कैला हम अहाँके साड़ी देखू से कहू ने हमरा केहन ई अइलियै कते आस से एकरा लगे केहन बोली बोली ही ही ए भौजी कनिका देख दियौ ने लू बड़ बढ़िया हवा लू बड़ बढ़िया हवा ओहने साड़ी दियती मतारि के हमरा सबके मतारि के मुँह देखऽ के रहती ने तऽ पूरा बनारसी साड़ी दितियै आ ई हरियर साड़ी उठा कऽ आनि कऽ धऽ देलै बुढ़ियो खरकट्टल जो मतारि बेटी बनो और खो पी आ रह हम तऽ एहने करबो अरे माय कि कोन जमाना चलि एलै सब दिन हम तोरा मुँह देखते छियौ तू हमरा मुँह देखते छियै तऽ महतारीके मुँह देखेवला तऽ बापके मुँह देखेवला तऽ बेटाके मुँह देखेवला ई कोन जमाना चलि एलै गे रे हमरो सुन के जमाना में नहीं छलैया माई के मुंह देखे वाला देखी तो छौरी के ना मेहमान के अकेले छोड़ देना तोरा मुंह देखे के लागी अल कहत तोहर मुंह न देखने है छौरी देखने है के आ झूठे के खर्चा बर्चा त ई त ऊ त आरती त पारती त फन कहत आ कते रुपया खर्चा भेल होते त नहीं होती खर्चा ई त खर्चे के घर है ना वरिया लो ले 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 ले। भैया अही है ना तो हम कत सऊदी अरब चल जाओ हमर घर है तो नहीं रहो हे भगवान जब तक हम ई दुनिया में रही तब तक हमर माई हमरा लग रहे हमरा माई के अचरा नहीं कहियो हमरा छूटे बेटी बड़ मीठ दही हो मीठ नहीं दही हाँ के तोरे ला त लैलू मीठ दही अच्छा ठीक है गे माई तोरा ला हम बड़ बढ़िया साड़ी लैलू रुक हम अभी तिलक अभी छी पकड़ जा बाप रे बाप मतार के मुंह देखिए दुनू भाई बहन मिल के जेना कहियो मतार के मुंह देखना ही ये उछानपुर वाले सुनू ना देखू ना माई के मुँह देखे वाला दिन में छोरी कते बढ़िया माई के पूजा पाठ करी है हमरो मन करी माई के मुँह देखती तऽ लाउ ने कोनो अहाँके नुआ तुआ हावत देख के आ माई के मुँह देख लै छी कैला बड़ नुआ दे के सखत न जुड़ी हबा की न नहीं होई हबा ये हम नहीं रहली जनित कि माइयो के देखे वाला मुँह अबै छै ताहि दुआरे जनिती तऽ हम न कीन लीती हाँ ये आज मतार मुंह देखा ले तो कहियो मरद से अमर बन गेल रे बाबा उ छौरी अली तब देख करे त कोन मुसैले हमरा से साड़ी मांगे या धीरे धीरे बोलू न सुन सुन दे हमरा कथी होया बाप कई दिन साड़ी किन के देने छी आ कई दिन अहाँ के मता देने हमरा आइयो के दिन में चुप रहू न कथी आय कथी आय माई के देखे वाला मुंह है माई के मुंह देखे वाला है तो कथी करे हमरा सबके मता ना हबा कहाँ गेले मुंह देखाबे देखावे लागी चुप गोर लगे चुप धीर नहीं चाहिए हमरा झूठे के ढोंग कइने हबा म तार बेटी ढोंग करही है त रोजो कथी देखै छियै हमरा जरे जे रहै झगड़ा करैत त तखन जे झगड़ा जाइ छै छोड़बा तखन में कथी देखै छियै मुँह नहि देखै छियै त झूठे के ढोंग कइने छियै साड़ी दै छै कहाँ दुना आइए त नहीं देबही आय ये यही के कहै छी नहीं देब बाप रे बाप अहूँ लेकिन हद क देली बुझलिए एगो साड़ी देत बहिना चार गो जैसे ढोक लऽ ये के जाय घर पे के साड़ी घरे में माई के देबै अहाँ कैला ओकरा पर कैला कह दिना यहाँ के मतार हमरा देना हमरा पेरहा लागी फटलो हबो त जुरिया एक बात जान जाओ अहूँ के बेटा है आ आवे वाला समय में प्रत्येक साल में लोग मतारी के मुंह देखे वाला व्रत मनतै अहूँ के बेटा ओहने करत ये हमरा न हबे ओते शख लागल जे बेटा बेटी से मुंह देखबाब इहे थुथना जिंदगी भर बेटा बेटी देखैये जाओ ना यही अमृत पियब हमरा लय एल चढ़ बढ़ के बोझ लागी माय कथी भेलो केला मुँह लटका लेलियै गे नहीं कथू भेल बेटी ले धया कहना कथी भेलो गे नहीं कथू भेल तोरा कथी कहियौ हम बेटी आइए साड़ी ले लो कौन मन साड़ी माय कथी भेलो हमहूँ तोहर मुँह देखबो हमर मुँह कथी देखबे बहू के मुँह देख कऽ ना माय ओना कैला बजै छै तू कहत सुगबा ठोर वाली हो जो ना हम कथी चीज सुगबा ठोर अब से तू हमर मुँह देखबे गे माय हे ओकरा बात से दुख नहीं मान उ जानबे कर छी केहन हेबे करे चरचरही भर भरी ओकरा बात से जे दुख मानबे तऽ माय हमरा तोरा सब दिन विवाद होतौ हम नीक छी ने माय हम तोरा कुछो कहै छी बेटा आँय आ दिल में तो तकलीफ सुनबै तऽ लागिए जतै ने बेटी आयल हो हे माय तोर हमर क्रिया हो उ बात के भूल जो आ जे हम की जाने गेली इहे छौरी कहल कि तऽ हम जानै छी कि मायो के मुँह देखे वाला दिन होइ छै माय हमरा जे है तही लगे तोहर मुँह देखबो गे हाँ तऽ हम तोरा सुन के हम लागेला हे भगवान जब तक हम एहि धरती पर रही तब तक हमर माय के सांस चले हमर माय के आशीर्वाद हमरा माथा पर से कहियो न हटे हे भगवान हमरा माय के सांस कहियो नहीं तोड़िहा कहियो नहीं छीनिहा माय आशीर्वाद दे हमरा देख छी माय कते भैया मानी हो ओकर बात नहीं सुन उ कतौ कही त ले माय तू ही छे हमर भगवान बुझले माय बाप से बड़का भगवान दुनिया में कोई न होइ छै गे माय हम बुझ गेली ई जे हो ई पनमा ठोर वाली दौतली उछन्नरपुर वाली आइयो के दिन में हम ले बुआ धर आइयो के दिन में हमरा खराब बताइए ले माय चल ए बुआ गई खीर बनेने हो खीर ला माय के खियो होते आनी